हमसे मिलना बात करना। सवेरे आके मिलू, हमरा टेंशन है तो घर से रहे है आ तैयो लेट करिए देतू। जहियाके बाद सवेरे मिलू तहिया लेटे लेट लेटे लेट। जानि बुझि कऽ। कखन एलियै? कखन एलियै? आ हमरा टेंशनमे बड़ नीक लगैत रहै छोड़ि के आँय। छोटका छोरा दूध पिए लए कानै छलै ने, ओकरे सुतबऽ लागलियै। पते है जखनी अगर उ जागल रहतै आ हम घरसँ बाहर निकलबै तऽ एकदमसँ सौंसे दुनियाके सर पर सब राखि लेतै तुरंत, तऽ ओकरा पहिले हम सुता देबै। वएह जब हमरा टेंशन बढ़े तऽ अहाँसँ हम मिले आबि जाइ छी, बुझलियै? आ टेंशन नहि मिल बढ़त तऽ नहि मिलबै। नहि, ये टेंशन तऽ हमरा चौबीसो घंटा रहै, मोन करे कहिया अहाँके हम कनिया बना के अपना घर लऽ जाउ, बुझलियै? हम तऽ चाहै छी जे जतेक जल्दी हुए तक जल्दी हमरा लऽ कऽ चलू। कब तक ई हम मिला तऽ मिली चाहै के छी कहानी काल्हि लऽ जाइ से आइ लऽ जाइ, बुझलियै? लेकिन हम कनि माय बाबूके डरसँ ने कनि शान्त छियै, आ जहिया हमर सनकी चहरलै तहिया सीधे लऽ जाके घरमे अहाँके धऽ देब। छोड़ू ने, की माय बाप माय बापके नाम लैत रहै छी। अरे एगो चीज देखलियै हन ने, छौड़ा छौड़ी जब भागि कऽ चलि जाइ छै तऽ साल 2 साल 4 सालके बाद सब मामला सॉल्व भऽ जाइ छै। ये तऽ हमर माय बाप तऽ एहनो है कि अहाँके लइयो के जायब ने तऽ कनि हल्ला गुल्ला करतै आ शान्त। वएह तऽ हम ओकरा पजने छियै, देखने छियै ने केहन है। आ बियाह शादीके जे चर्चो चलबे है तऽ हम कहै छी, नहि करबा, नहि करबा एखन हम। तऽ कहै छोड़ा बुझा एखन नहि करैके मूडमे है। आ ओकरा की पता कि अहाँ से नैना चार भऽ रहल है कि, कियाकि अहाँके नहि देखै छी तऽ की कहू ये, अहाँ दर्द बुझबे नहि करबै। लेकिन ई होठ लाली काजर लेभरल लुल्हर लगे है। अच्छा, आइ नहि केलियै ने मेकअप सेकअप। कोना कऽ टूटलो मोती के हार, कोना उजर लगे तोहर सिंगार, ई सब कोना भेलो ओहिना गे, हमरे ठकै छ हमर सजनी गे, हमरे ठकै छ हमर सजनी गे। तऽ ठके नहि ने छी? जा। आँय? अच्छा, कोई दिक्कत नहीं अहाँ है। चक्कर में तऽ हम सैं के ठकै छी, अहाँ के आब केकरा चक्कर में ठकबै? टेंशन नहीं लैके, ठकनाइ तऽ एहन ठकबै ने कि ठकुआएले रहि जेतै उ, सच। बुझलियै? लेकिन कहै छी कि पता है। हँ। अहाँ कतेक नीक छी, हम अपने आपके ने खुशनसीब समझै छी जे अहाँ सनक हमर प्यार यार दुनू ये है ना, और साथे साथे आप पति भी बनि जेबै अहाँ की। बरकरार रखेके है, साथ कहियो नहि छोड़ेके, बुझलियै? आ हम अपन जीवन साथी अहाँके बनायब तऽ बनायब, ई वादा है, बुझलियै? लेकिन अखन जे है हमरा जाय दिअ, बुझलियै? अखन जाओ, लेकिन आब ज्यादा देर लगेबै तऽ हम केकरो और के भऽ जायब। आब देखियौ देखियौ, एहन तऽ हम होइ नहि देबै। ये अहाँ हमरा से मजाक जे करै छी ने, नीक नहि लगे। ठीक छै। लेकिन एहन मजाक गलती से नहि करब, जा, ठीक है? ठीक, बाय। की बाजै छी हमर बेटा, की जाने के लिए उ मौगी की खुआ देने छी पिया देने छी, सुत के उठ के रातो में फदर फदर ओकरे से बतियाइत रहै छी फोन पर। आ एकरा से सुति उठि फदर के- फदर बतिया है। अब अहाँ हरदम जे है से काजो करते छै, हरदम बजबे करते रहै छियै। बेटा ना कान कटाबऽ पर लागल छु। हाँ, आ सरधुआ तो पगड़ी बांध के चलै छै रे। हाँ। अरे कनिका रे हल्ला गाँव के गाँव हवा के पानी तऽ मौगी हमहूँ के कनि सुनलियै, लेकिन करबै की से बोलू ने अहाँ। हम अहाँसँ विचार लै लए चाहै छी, की चाहै छी अहाँ? आ ये उ मौगी गाँव के मौगी छी, खुआ पिया देने छी किछो की छोरा के हमरा- मत्ती मारने नहीं हमरो छी। वएह शक हो जाए, नून तून पढ़ा के नहि खिया देने है। की जाने गेलियै, किछु तऽ करऽ पड़तै। आ कहै छी हम जे नून तेल करबै तऽ कहीं एहन नहि कि पगला जाइ सरधुआ। एगो बात करू ने, कोनो से देखू नून तेल करू के नहि, पहिले एकरा जचबै के छलै। एकरा जचा के देखिए कि सही में एकरा कुछ खिए नु है। जब नहीं कुछ खिए ने तऽ मोन के बदमाशी होते। नहि खिएने रहितियै तऽ ई सुति के उठि के आँखि मीरैत आ उम्हर चलि जाइ छै। आँय, आ ढिट्ठे कहै छै हम ओकरासँ भेटबे करबौ, हम ओकरा लग रहबे करबौ, जेबे करबौ, एबे करबौ। की करियै? तब हमरा बुझाय जोगटोन केने है। आँय? हो गया, जोगटोन केने है, एकरा कुछ देने है जरूर या कुछ पढ़ के खिया देने होय। ओहि मंगजरौनी के बेटी के आरो कोनो नहीं नजर अलै, हमरे बेटा दबो हमरे चल बेटा रही नजर भेटल। हाँ, से न समझ में बड़ी अबैया। चिंता में रहै छी पड़ल हमेशा खाइ एकरा छी लऽ पियै के। छी, टेंशन में रहै छी ओकरे। जा, की भेलो? कनि खाय लए देता कनि, आब फेर हम उधर जाए। उ दादी नहीं देलको खाय ला? हमरा तऽ- गाँव वाली बाप दादी। रे, ई हरदम दिमाग में तोरो घुसल रहे हो। गाँव वाली दादी नहीं देलको ह खाय ला, जकरा से भेटा जाइ छ उ दादी भेलो तो। हाँ। हम तऽ माय छियौ बुआ रे। समझावे किया उ नहीं चाहबै? दादी भेलो तोहर। ठीक कहौ जब तोरा। पता है हो बचिया जलमल के कि नीक ओकरा नहीं होतै। गे, तोरा पता हो कि ओकरा कारण हम नहीं जी सकै छियै, नहीं मरि सकै छियै, ओकरा बगैर रहि नहीं सकै ए, छियै, लोग तऽ माय चले चल बाप जा। के तोरा शादी नहीं होतो दोसर रे? तू दू तीन लड़की से प्यार कर छी, एहनो के मिले रे दू तीन शादी होतो? रे रे, गाँव के मौगी छी, गाँव के मतलब मौगी की छी। भऽ गेलै कि प्यार में उ सब नहीं देखल जाएगा? अरे प्यार के गोली मार एमरा। आ एकटा प्यार के कुमार गोली रहिती तऽ ओहो। खचारि देबो मुंह में। कुमार कुमार उ दादी है, दुती है। खचारि देबा तऽ की हम ओकरा छोड़ि देबै? हँ? दुती है। तऽ दुत्ती रहे चाहे चारि गो बच्चा रहे, ओहिसँ हमरा कोनो मतलब? एके गो बच्चा है, दुत्ती है, ओहिसँ हमरा बहस नहीं है। गाँव में हमरा लोग की कहते? ए कालू के जे से कालू के बाप के नहीं मिले छलै लड़की देखी दूती से कऽ लेलकै चले लोक अखनो बुआ रे ओकरा से मिलना भेटना छोड़ आ उ कतबो मलहम पट्टी लगा ले तो दुनू हम ना। छोड़े वाला नहीं छियो एगो बेटा छी रे शौक से शादी करबी रे डीजे और लऽ जेबै शान से लऽ जेबै प्रोग्राम और अकरे करेबै जोरे शौक से शादी सुन कर न ना। बौआ हे जब हँसाई होइ छै लोग हँसै छै कहै छै कि फलाना के ये बेटा तो दोसर के हंसे के चलते हम छोड़ दू हे, छोड़ दे, ओकरा हे। ओकरा पहिने से से छै धिया पुता छै किया ओकरा फेरा में लागल छै गए कुछो कहले हम ओकरा नहीं रे छोड़बो बर्बाद भऽ जेबे रे सरधुआ बर्बाद भे आबाद भऽ जेबै बियाह कऽ के आबि जेबै ने तऽ आर हमरा बुझी ए शांति भेट जेतै जा दियौ सरधुआ के मती मारल छै हमरा ओइसे कोनो माने मत गाँव जो, में सब बाहर जो। जेतौ लेकिन जाति में। जहिया पछतैले हमरा लगा के तब पूछ रखिए हमरा पछतावा नहीं तो आ गांव में के बांटते हो समाज के डर से हम प्यार के छोड़ दू हैं अरे प्यार ओहन से करे बच्चा वाली से दुत्ती से कि प्यार करे कुमार बाल से ककरो से प्यार करे चले प्यार करे है हाँ? देखी हम नहीं तो हम प्यार करिए। बियाह तुआर करबो चाहे नहीं करबो तैयो हम लड़की के लके एबो ओइ औरत के लके एबो तो देखी, एबो देखी। सपनो कह दै छियो आ फिर जो बाद में ए, ड्रामा जो नहीं। तक कि जो अपन दू चार जिंदगी डंडा में- दिए एकरा हम दू चार पाँच डंडा दिन दिए से दुनिया के। जकरा दिमाग में गंदगी बैस गेल छी उ गंदगिए चढ़तै हाँ तो चलू तोरा आब के खाना कहला से हम जो छोड़ हाँ, दो जो, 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 जो। छोड़ब की खायब हम पहले तोरा सन के खाय बेटा ला से हाथ खाय ला देहो। खाय ला के जनोई दादी से मम्मी जकरा कुछ जे है से करता जकरा बाकी है। भगवान कुछ जकाँ बोल नहीं पूजै सकते, छै। गाली नहीं दियो ओकरा, भगवान बुझलियै? अरे, अपना से। ना दू चार डंडा धऽ दिया खनी हम एखन आ, दिमाग चलू, सही आ, कऽ दिया खनी हम फल फनाई लगे छै फनाइ लागै छै लाज शर्म होबे नहि चलू करबै ना। अरे अरे चल के हमरा खेले दे बुढ़बा खा, खा, ओके। तोरा जो दादी से मंगी देख सको? जल्दी काट कखन जेबै अंगनामे देखियौ तऽ यौ यौ कथी भऽ गेल कथी बदनाम भऽ गेल कथी बड़बड़ा जाइ छी अहाँ कथी बाजब आय कहब तऽ लागि लागि जायत हमरा लागि जायत है अहाँके पड़ोसी नहि है सनिचरी भौजी हँ आँय से की भेलै हन देखै छियै बोरा काका जे कलुआ है हूँ ओकरा जरे फसल है ओकरा जरा फसल छै तऽ कहती अहाँके पता नहि है पूरा गाँवमे प्रचार भेल है अहाँके पते नहि है ने है ओकरा तऽ अपने घर वाला छै केहन हाँ बात तऽ कहै ओ छियै? हमरो मालूम है कि एगो आँय? बच्चो है घर वाला है हाँ। आ ओ कलुआ जरे केना फंसे है आँय? आयौ तऽ दियर भौजाइ बात केलकै हँसी मजाक केलकै तऽ लोक फँसि गेलै केना बजै छी अहाँ से तऽ कहू अहाँ से तऽ? तऽ हम बात करै छी हाँ। ओ बात बात जाके नहि करे हंस तऽ खेल केना करे के है? माने कि प्यार मोहब्बत जाके बात करे तऽ ओ बात करे है ना प्यार मोहब्बत जकरा तऽ- अहाँ देखलियै हन आँखिसँ हाय तऽ देखलियै नहि तब ने कहै छी अहाँके प्यार मोहब्बत के तरह करे है कि हम अहाँ बिना नहि जियब ओ कहे हम अब अहाँ बिना नहि जियब से सब तऽ ई करै की छै मतलब फसल नहीं तऽ कथी हँ तऽ है फसल छै आँय? दुनू के चक्कर चलै छै ई तऽ बात ई तऽ सब गाँव सही में कहै ठीक होय है छियै। अहाँके पड़ोसी है ना दियाद है ना तऽ जाके समझैतियै आयो तऽ दियाद छै पड़ोसी छै तऽ आब के कखन की करै छै ककर मन कतऽ जाइ छै हम ठिकाले नहि छी ककरो अहाँ केना बजै छी से कहू ओए पहिले। काकी, ई सब समझेबै आब बुझलियै हन तऽ कहबै लेकिन आइ काल्हि लोकके नीक कहै छै तऽ लोक लड़े लए छूटै ई छै सब गाँव गाँव में घरमे। गाँव में ठीक होय से है बता आँय? गाँव घरमे तऽ नहिए छै टोला नीक खराब चीज। है अहाँके टोला खराब है पूरा गाँव बदनाम होय है अरे नीक चीज कतौ छिपल रहै छै खराब चीज कतौ छिपल रहै छै ओ तऽ भरि गाम है आ एकटा एके बीमारी गाँव है भेलै ने हन तऽ एहि टोला एहि टोला आँय एकटा बीमारी भेलै हन तऽ भरि गाम बीमारी फैल जेतै जे सब ओतबे करतै तऽ एहिसँ की हेतै आब कलुआ कुमार के- कुमार छौड़ा सब बियाह नहि करतै आ बिहल की आ धिया कलुआ पुता के बाली केहन सब से दिमाग है कि करतै, आँय? माने कुमार लड़की माने बियाह हले से फंस गेल है बुझियौ इहो तऽ कोनो चाइल भेलै ओ पागल छै कलुआ बियाह साला पूरा करतै से दुनू हेबे मिल के पूरा गांव के बदनाम यौ कर रहल मायो बाप तेहने छै बियाह करा देतै से नहि होइ छै तऽ छोड़ा अपन मुँह मारने फिरे है सौंसे है माय बाप के बुझलियै? एहिमे कोन गलती है टाइम माय हेतै तऽ बाप बियाह के- कराइए दे तऽ कहिया अहूँ टाइम काकी हेतै ने यौ? कोन बात बोल दै छी कहिया टाइम हेतै आ सुनू अगर अपना बराबर नहीं बाल कमाए है बच्चा तब ना नहीं बियाह कराबे है सुनू अपना बराबर लोकके बाल बच्चा भऽ जाइ है तऽ सब कुछके समय होइ छै बिना समय बीत जाइ है तऽ किछु नहि होइ छै तऽ जब लोग जवान जहान होइ छै तऽ अहाँ जवान भेलियै तऽ अहाँके माय बाप बियाह नहि करा देत तऽ हमरो टाइम होते आँय? तऽ हमरो करा देते से कहू तो ना। उनते आँय? वो कमाए धमाए नहीं है कलुआ भैया एहि लेल रोकने है आ कि दोसर जग जे छिछिएबै बौएबै एना करबै तऽ की करतै तऽ अपन कतौसँ कतौ धिया लोक आ ओकर बहसि केहन जाइ चाल छै है से कि कहू घर वाला पहिले। रहतु आ तऽ केना आँय? दोसरा मदावा से फंसल है तऽ उ तऽ सुनू ने उ मौगी तऽ छेबे करै लेकिन उ छौड़ो तेहने छै तऽ दुनूके जवानी अंधा छै अपन करै छै तऽ गाँव घरमे एना नहि नहि ने चलतै एना नहि ने बुझलियै? चलतै जाके 10 गो लोकके कहियौ 10 गो औरतके कहियौ हमहूँ जाइ छियै बाबूके कहबै चचा सबके कहबै 10 गो लोकके जाइ छियै कहै लेल हँ एना तऽ नहि गाँव घरमे सुधरे नहि वाला है। चलतै एना सबके कहियौ मुखिया सरपंच के कहियौ ओकरा हँ, धक्का जाइ के छियै से। पकड़ू बुझलियै आ जाके आ कहियौ पकड़ि ओहि कऽ- औरत के। हँ तहन ओकरा ने लिअ हम तऽ कहबे करबै लेकिन कहबै तऽ लड़बे करतै गाड़ि के घर हैत से तऽ बुझिते तऽ छियै से कहू अकेले केला पहिले। जेबै कहेला 10 आँय? गो मिल के जइयौ तऽ अपने थर थर काँपतै अकेले दस जेबै गो तऽ लड़बे करतै सुनू 10 गो मिल कऽ जेबै कहै लए लेकिन राहरि गामसँ बाहर जे रहै छै तऽ ओकर ठीक ओतबे है काम काकी, रहै हम छै जाइ छी। बौआ हम जाइ छी हमरा अपने काज अछि ए सुनू तऽ की भेलै कनिया अरे की कहू अहाँके अहाँ तऽ सब कुछ तऽ बुझिते छियै जा सब कुछ हम कथी बुझै छी हम अंतर्यामी छियै की जे सौंसे टोला के हमरा- आ सौंसे दुनिया लोक के हम हाल खबर रखै छियै अपना काज से हमरा फुर्सैते नहि दोसर के हम हाल चाल की ले ले जाय एके गो हमरा बेटा है कलुआ हैं आब तकरा साथे जे कोनो सुनै छी उल्टा सीधा काने काने लोकके गाँवमे भेल जाइ है फुदुर फुदुर फुदुर। आँय, आब कथी तोरा सुनै छथिन? बाल बच्चा अहाँके है, आँय, घरवला है, आ हमरा तऽ देखै छियै एके गो बेटा है। आँय, हमर तऽ परिवार उजड़ि जेतै। हम शादी विवाह कते अरमानसँ सोचने छियै। आँय, तऽ ई बात पहिले बेटाके किया नहि सिखेलखिन? हम तऽ आँय? बेटाके तऽ सिखेबै। बाबू रे, हम जहाँ बियाह करबो, शादी करबो, जहाँ कहबो तहाँ बोलिए हैं, भुकिए हैं, तहाँ रही हैं, हमरा हिसाब से चलिए। आँय, ई बात हमरा पहिले किया हिसाब नहि चली सिखेलखिन? जे बात हम हमरा सब आबै बात छै ओकरा सिखेलियै, लेकिन अहाँके कमसँ कम अपनो ख्याल रहैके चाही कि हमरा बाल बच्चा है, घर वाला है, हमर परिवार बसल है, आ तब अहाँ दोसर कुमार बार पर डोरा डालै छियै। ई कते अहाँ नाइंसाफी करै छियै से बताउ, अहीं बताउ। अच्छा, तऽ अहाँके तऽ अपन बेटा अहाँके काबूमे यऽ नहि। अच्छा, है ना? अहाँ हमरा आब ज्ञान बाँटै लए एली। अगर एतने बुधियार छी, एतने होशियार छी, तऽ अपना बेटाके अहाँ अपना पाजामे राखू ने। हम बोलबै लए जाइ छी अहाँ बेटाके घर घुसि कऽ। अभियो कुछ नहि भेलै हन। अहाँ अपना घर हमरा बेटाके पीछा छोड़ि दिअ। अच्छा। बुझि गेलियै? हम अपना बड़ घर बढ़िआँ अहाँ बेटाके खुशी जीवन छोड़ि बितबै छी देब। पतिके साथ, बच्चाके साथ। हमरा बेटाके छुटकारा दऽ दिअ। अहाँ कहबै तऽ अहाँ बेटाके हम धऽ लेब, अहाँ कहबै तऽ अहाँ बेटाके हम छोड़ि देब, है ना? तऽ की चाहै छी? हमरा ज्ञान नहि बाँटू। की चाहै छी अहाँ अहाँ जे बताउ। चाहै छी से अहाँ अपना बेटाके तऽ सिखाबू। हम चाहै छियै हम जे चाहै जे छियै अहाँ से अपना हम घर करब। रहू, हमरा बेटाके पीछा नहि हाँ। करू। तऽ अहूँ अपना बेटाके कहि दियौ हमरा पीछा नहि करत। हम हमर अहाँके बेटा घरे नहि जाइ छी घुसि कऽ बजबै लए अहाँ बेटाके। अहीं हरदम फोन पर रहै छियै लागल, हरदम फोन करैत रहै छियै। जा, किया कहाँ नहि छै करतै? कालू, कहाँ छै आइ कालू, किया आ नहि करतै? फन्ना जगह आँय? फन्ना गाछी में। अहाँके बेटा जे आँय? हमरा फोन करैया, हमर सिया लगमे सुतल रहैया, तैयो कहैया हमरा से बतियो, हमरा से बतियो, तखन अहाँ तऽ नहि जाइ छियै देखै लए, लेकिन हम फोन करै छियै तऽ से बात अहाँके पता यऽ। अच्छा ई बताउ, आँय? अहाँके घरवाला पूछत तऽ की करत? जान छै, काटि के गाड़ि देत। ए, ओ तऽ नहि मालूम हेतै ने। हम अखन नीक बात कहि रहल छी, अहाँ समझि लियौ बात आँय, के। काटि कऽ गाड़ि देतै हमरा तऽ ओहि लए हिनकरा कथी टेंशन? बुझलियै? आँय, कोन टेंशन छनि हिनका? हे, लाज उज नहि है कोनो गतर में? लाज रे बंग पता तोरा नहि छौ। गाँव में जे जे चल- तोरा नहि छौ शरद वाला, एना हमरा के लाज झूठो रहतै? झूठो के मुंह झाँपि के चलै छी। हम हमरा कनिया के लाज छी। रहत? हैं? हाँ, तऽ हम कनिया नहि तऽ कथी पुरनिया छी? हैं? आँय? अहाँ कनिया सन नहि तऽ तऽ कोइ खराब पुरनिया होबे नहि करतै गाँवमे हमरा छी। बुझाइ। तोहे छै खराब रे हम बोला खराब छियै? तोता। तोहे हट। चोर छिनार छै, तोहे छै सब रंग के कुकर्मा। दू दू गो मुंह मारे है, तीन गो मुंह मारे है। बंग पता लाजे न होय कोनो तोहर गतर पर में। मुंह मारे तू छै केना से हमरा सम्हार के रख ने। हमरा तोहर बेटा मुंह किया मारे तू छै से फसेला? सम्हार के रह ने। ऐ, अखनो किया हाइन होय तऽ अखनो जे है से दूर भऽ जाउ। तोरा नजर से। हाइन हेतौ तऽ तो हैं? हमरा से दूर भऽ जो। हमरा आँय, बेटा तोहर के नीक डर आदमी नहि छै तऽ डालो। तो हमरा पहिले से कहि दूर भऽ देलियै जो। हन। बेसी शरम काज। नाम के जब तू आबे डूबि के मरि जा ने पोखरि में। हम मर जो, हैं? हम किया मरब? घरवाला बेटा के रहते हुए जे है से तू हम दोसर मर मुंह मारै जो। छौ। हाँ, हैं? जब एते पर तू हमरा उतारि के एते देली पर- तऽ 1 2 3 के तोरा घर ढुके के देख। हमरा के ढुक के तू हाँ, देखा दे। दुइये डंटा में तो सीधा कर दो भगा। मानतै तब ने लड़बे करतै। बुझिते छियै, अङ्गनोमे नहि छथिन लाली। ए बैसू ने। बैसबे तऽ करबे करबै, लेकिन कहलियै कनि जाकऽ भेँट घाँट कऽ लै छियै, बुझलियै? हमहूँ खाना ताना खा के रहलियै घरमे पड़ल। कहू। अच्छा, खाना पीना केना भऽ केना गेलै? याद आयल? केना केना कऽ याद एतै? कहलियै बहुत दिन गेला भऽ गेल छलै तऽ कनि भेँट कऽ लै छियै। काम तऽ हरदम रहिते छै घरमे, बुझलखिन? आ एगो बात कहै लए सेहो एलियनि। की? हम ई कहै छियनि जे कालू बौआके सुनै छियनि कहाँ दिन जे ओ फेकनाके घरवाली शनिचरी नहि छै, ओकरासँ कहाँ दिन चक्कर चलै छनि हुनका। हमरा फुचका कहलक हए जे अहाँ जाकऽ किया नहि कहै छी, अहाँके पड़ोसी अछि ओ छौड़ा। हमरा दुनिआँके बात कहलक हए, बुझलियै? एकटा बात कहियौ? हँ। दुनियामे अखन के समयमे ककरो धिया पुता अपना बसमे छी? से तऽ नहि छै बसमे, ई तऽ लोक बुझै छै। हमरा ई चीज पहिने से पता यऽ। पहिने से हँ, पता हमरा छल? बुझल छी। हम किया झूठ देखियौ। बोलू कि की कहै छै दोसर के गार्जियन जकाँ कि हमरा नहि हँ, तऽ बुझल। झगड़ा करऽ की? लागल। हम तऽ कहै छलियै एबै तऽ कहूँ लड़बे करथिन, एहन बात कहबै हमरा तऽ बेटाके बुझल बारेमे छी। से पहिले कहू। हमरा ई चीज बुझल छी, लेकिन की करू, छोड़ा के की कऽ देने छी मौगी, नहि कऽ देने छी से नहि जान। जाउ ओकर नाम लै छियै। इतना तक कहलियै, बौआ रे, तोरा नीक लड़की से बियाह कऽ देबो, कुमार बात से कऽ देबो, धिया पुता है कि दुनी तीन चार गो, की जानिए। तीन चारि गो धिया पुता छै आ ओ नीक छै जे ओकरासँ ओकरा घरवला छै ओ की कहै छै अपने छिहत्तरी औरत छै, से पहिले ओकरासँ बियाह कऽ देथिन। पागल भऽ खाय गेलखिन ई लोन नहि सब? पचैया। आँय? मनसा के जहिया से पता चललै तहिया से हमरा मन रखऽ लागी। ओ हंसै छै, बजै छै, लेकिन ओ अंदर से खुश नहि छै। सदर खान कहै छै छोड़ा के की भऽ गेलै? सुनौ तऽ। छोड़ा के की भऽ गेलै? गाम घरके हवा खराब आब बीतै छनि, बुझलखिन? ई कतौ नीक लड़की खोजि कऽ बियाह कऽ देथुन, हम एतबे कहबै। कनिया, बियाह तऽ कऽ देबै। हाँ। एकटा तऽ हम झमेल झेलिए रहल छी आ जबरदस्ती एक तऽ ओ बियाह करऽ नहि चाहै छै। हाँ। आ बियाह जे हम करबै तऽ ककरो बेटी के ला के गाय पर गदह देबै घरमे राख के? देखथुन, से नहि कऽ देथिन, गाय गदह नहि कऽ देथिन। हुनका ओझो भक्तासँ देखा देथुन जे कहूँ नून तून पढ़ि कऽ देखा खिया देने हेतै। मर्दबा के माय कहलियै। छथिन ने ये माय, 100 रंग के लोक ब्यूत लगबै छै जे हमर घर केना बसै, घर उजरल छनि, से मर्दबा पता के छनि? कहलियै तऽ मर्दबा आँय? कहै छै कि ओ पढ़ा के खिया देने छौ, जग देबही किछो खाय ला तऽ ओ पगला जतौ। तब कहै छी, सोचै छी बेटाके मुँहो देखै छी, सेहो नहि देख। अरे तऽ ओकरा कटा देथिन 100 रंग ओझा भक्ता जनै छै। डॉक्टर लगमे जाइ छै तऽ कते रंग के दुख बताबै छै, कतेक रंग के जुइत बता दे है से पहिले कहलियै कहत। की? कते दिमाग दै छै डॉक्टर, तेने तऽ ओझो भक्ता दै कतहु छै कि जनैत ने? होबै तऽ अहीं लऽ के चलती हमरा। अच्छा देखती ठीक छै इएह तऽ कऽ सुनत के। ने, हमरा नैहरामे एगो कहाँ दिन भेल रहै तऽ हेतै ने तऽ लऽ चलियै। तऽ आइ मौगी के उठा कऽ घरमे आनि लेती, आइ हिनकर बेटा अनतन, काल्हि दोसरो अनतै, परसू तेसरो हम अनतै। गाम बुझै घरमे छी, नीक देखियौ लगै कनि। छनि से पहिले हम कहत। बुझै छी जे हमरा आँय? बेटा के देखा देखी हमर बेटा जे कऽ रहल छी समाज के लेल नीक वएह नहि ने कऽ नीक रहल करै छै। एकटा बीमारी फैलतै भरि गाम फैल जेतै ई। सही आँय? बात कहै छी। से पहिले कहत तऽ चलू ने। आ ई केहन छै? हँ तऽ जायब, हम जाइ छी ने तऽ हम फोन करबै, बुझलखिन? आ फोन कऽ कऽ तहन कहब हुनका हम तहन चलब। कहबनि। आ तऽ चल, गाम घरमे एहन अन्याय हेतै, ई अन्याय नहि हुअ देबै, बुझलखिन? ठीक छै, कनिका हमरा हेल्प करब, ई पूछि के हमरा फोन करब। हेल्प तऽ हेल्प कर ला ने एलियै ने, से पहिले कहत ने। हिनकर खराब सोचै छियनि कहियो। एहन कहियो पूरा गाँव यौ कनि हँसि के कहू आँय? ए, सहिए बड़ा कहै छी, मगन। टोक टोक के दे तऽ बुआ जतरा खराब भऽ जाए। कथी माने हम टोक देलहुँ तऽ जतरा खराब हो गेलो? हैं? ई सब गाँवमे ठीक करै छु? कथी ठीक करऽ? कथी ठीक करै छु? जे फेकना के फेकना भैया के जे घर वाली है सनिचरी, ओकरा जरे चक्कर है। ओ, देखा, ई ई सब तऽ गाँव में सबके पता है, तऽ एहिमे चक्कर वाला कोन बात है? हाँ तऽ सबके पता है ना, तऽ व्यवस्था भी हो जेतो ना। कथी व्यवस्था? तू व्यवस्था हमरा करबे रे? हैं? हो रहा है जोगाड़, हो रहा है व्यवस्था के। अब टेंशन समाज नहीं के ला। डर से हम प्यारो मोहब्बत नहीं करू? गांव के गंदगी फैला रहल छु ना, हैं? गंदगी में कौन बात रे? प्यार करना गलत बात है? अच्छा, प्यार का नाम मान के हैं? एक बच्चा के माय से प्यार करे छु ना? बता हैं? दो, हम दुनिया 10 ओकरो बच्चा के घर माय से खराब प्यार छु, करू। अपनो घर खराब है। एहिमे घर खराब के की बात है? हमर घर खराब होत ना तो नहीं ना होय। माने गांव के खराब नहीं होय। ओ, देखा देखी समाज से करता सब- छी, सब गांव के सुधार हाँ, करता समाज छी तू। करता छी। हैं? और कुछ अगर तोरा बियाह के एते शौक है ना तो बाप के कहूँ, माय के कहूँ, तऽ माय बाप के कहे कहले बरे चोरी बियाह हम करब। माय बाप के अथी प्यार कहने करै छी। प्यारो जे केने छियै ने, सेहो हम माय बाप के कहने छियै, बुझलही? आ बहुत जल्द हम बियाहो करबै। की कह लेतै समाज के लोग? आँय? हो तऽ माय बाप के कहू ना कि हमरा बियाह करा देता, कैला फसल रे छै? कराबे हमरा माय बाप बियाह चाहे नहीं कराबे, हम करबै, बुझलही? तोरे आ चाल जक- से ना, तोरे चाल से माय बाप जे लत्तल जाए है, बेमार एकदम शोक में रहे। अब बताब, बताब, ओकरा बीमारी है लटल, हमरा माय बाप एहन ककरो हेबे रे? आँय, लटल तो जाए, तोरा खटल देखे में जाए। लागे है। देखा, ई सब नहीं चले वाला गांव में, हम खोल के कहै छौ, नहीं तो जाइ छौ। ए, तऽ कथी 10 गो कहलबी? लोग के कथी कहलबी तू? कथी कहलबे? कहलियै कारखाना ना पोति देबो हम। ए, कनी बढ़िया पोति के से। देखा, पोति के देखा ना हाँ, कनी। तऽ व्यवस्था हो रहल है, जाइ छौ चल 10 गो लोग के सुधारे कहै। ले, हम दुनिया प्यार कहै करी, छौ तऽ मोहब्बत लगे करी, है। कुछो करी, ऐसे तोरा बस ई सब नहीं चले वाला है गांव में। जब ये टोकला तऽ हम बुझै छलियै कि कोनो बाते होती। हाँ बुझली? तऽ बर्दाश्त से फाजुल हो गेलै ना। कोनो बर्दाश्त से फाजुल नहीं बुआ। आ बियाह कर लेब ना तऽ सब बुझी समाजे के खपता जेतै। हाँ बुझली तऽ ने? ठीक है, ठीक है। आँय? पोता जेतै ना तऽ ठीक है, जाइ छियौ 10 बड़का गो लोग के चलल। कहे केना नहीं जो पंचायत रे, बैठबो जहाँ जो जेने से कह देबो। हम तऽ कहै छियौ, थानो पुलिस में कभी ना तऽ कोई कुछ नहीं तऽ करतै। पुलिस हेबे करत, सब हाथ हाथ करी लग। हाँ, तऽ जे होतै देख ले। आब हम नहीं रहबै, कते मारि मारलक हन, एते मारि ज्यादा मारलक। दिमाग खराब कर हैया यही घने अहाँ पहिले से छी, बुझलियै? हम तऽ बुझलियै हमही जाके पहिले अड्डा पर रहै छी, बुझलियै? हम कखन से अहाँके इंतजार करै छी। टेंशन बुझियौ हद से पार भऽ गेलै, हद से पार भऽ गेलै हन। जेहो ने सेहो हमरा टोकै है कि एना करै छी, ओना करै छी, समाजमे नहि चलै देबो, ई कऽ देबो, करखा पति देबो। ककरो किछु नहि चलतै, बुझलियै? ककरो किछु नहि चलै अहाँ देबो। की चाहै छियै से कह। हम चाहै छियै बियाह करी आब। हँ, ई ड्रामा खतम करी। तऽ सुनि लिअ आब हमरो बात। रातिमे हमर घरवला तेत मारि मारलक हन हमरा जे मोरे जियैके होश नहि रहऽ देलक। आओर ओतबी नहि, ओ एते तक हमरा धमकी देलकै हन जे अगर गेटसँ तू बाहर कदम राखि देलही तऽ खतम कऽ देबौ। हम केना केना कऽ अखन हम निकलि कऽ अहाँ लग एलहुँ हन इहे फैसला करै लए। अगर अहाँ हमरासँ प्रेम करै छी, हमरा साथ जियै मरऽ चाहै छी, तऽ अहाँ हमरा लऽ कऽ भागू कतहु। हम अभीके शादी करै लए बाद तैयार वापस छी। नहि। अहाँ की ई जे मारलक पिटलक हन, की चाहै छियै? नहि करी? हम अहाँसँ प्रेम करै छी, हमर जान किया नहि चलि जेतै। हम अहाँके अलावा हम केकरो आरके नहि भऽ सकै छी। तऽ बस फैसला भऽ गेलै। जब अहाँ हमरा बगैर नहि रहि सकै छी, हम अहाँ बगैर नहि रहि सकै छी, तऽ चलू अपना दुनू गोरा शादी कऽ ली। नहि समाजके लोक किछु करतै, नहि हमर माय बाप किछु करतै, बुझलियै? देख लेबै जे होतै से। सुनू ने, शादी कऽ कऽ अगर अहाँके घरो जेबै अभी तऽ जब आगि लहरल छै समाजमे तऽ किछु भी भऽ सकै छै। मान ली चलू हम अहाँ शादी करि कऽ अपन जिन्दगीके शुरुआत करबै, लेकिन हमरा अहाँके समाजमे जानिते छी, केकरो खुशी कोइ देख नहि सकै छै। ये एगो काम करू। हाँ। अभी ने दुनू आदमी जहिना छी तहिना निकलि चलू। अहाँ दोसरसँ पैसा मंगा लेब, बादमे जे जेना हेतै ने, दिन राति हम मेहनत करबै, अहाँके कमाबै। कहनाम ई है कि हम घर नहि लऽ जाके कहीं आओर लऽ चलू? हँ। अखन ई नहि होतै, घर चलू। ये हमर माय बाप किछु नहि करत, हम गारंटी लै छी। हँ, आ तब अगर कोनो बात होतै तऽ हम दुनियादारी देख लेबै, बुझलियै? समाजके लोकके टेंशन नहि लिअ ओहिके डरसँ कि आब भागि चलब तऽ ओहो एगो कलङ्क। शानसँ चलू हमरा अगना आ अगनामे जे पर पचैती होतै ओहिमे खाली अहाँ मुकरब नहि, हम नहि मुकरबै, कोइ कुछ नहि करतै, बुझलियै? ठीक छै, तऽ जब अहाँ साथ दै लए तैयार छी तऽ चलू। अखने चलू। हँ, बुझलियै? अखनी जायब। चलू। आब हम घर घुरि चलू, देख लेबै हमसब।